लागै छै यूनिक लागै छै आ भव्य चाही कि यूनिक चाही? यूनिक छै। यूनिक चाही ने, तऽ डन करऽ। ई ई उल्लू छियै, ई उल्लू छियै। उल्लू छियै। अरे तोरी के, लेकिन भव्य ई मतलब कि यूनिक लागै छै, भव्य लागै छै। डिसाइड कर फटाफट। प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत करै छी हमरा ब्लॉगमे। तऽ आबि गेलै सरस्वती पूजा लोग, मात्र बचलैए 20 दिन, ठीक छै? मात्र 20 दिन बचलैए, तऽ सोचलियै जे कि सरस्वती पूजाके मूर्ति कर लेल जाय। देखियौ, हमसब जा रहल छियै। इधर रामशंकर जी, इम्हर संदीप भाईजी। देखबै छी, मूर्ति पसन्द करले छी, ठीक छै? चल, आगाँ घसक ने रे। ए, हम नहि बचलियै हे। रुका रुका, कनि आगाँ चलो। बहुत जगह है, बहुत जगह है, बहुत जगह है, हाँ बहुत जगह है, अरे बहुत जगह है। ठीक छै, छियै कनिटा कम होला आदमी की दिक्कत भए जाइ छै। चल झूठा। तऽ देखा आपने लापरवाही का नतीजा। राम नहि तऽ रामशंकर जी, इम्हर इम्हर। ई भेल हमर सबके मैथिल सरस्वती पूजा समिति पुरंधा के अध्यक्ष श्री। तऽ की कहै चाहबै अहाँ? की कहै, मूर्ति जा रहल छियै बुकिंग करै लए। बुकिंग, अरे मुख्य मूर्ति बुकिंग और बैनर देल जेतै अभी। और और की हेतै काल्हि? डीजे सब भए गेलै ने? डीजे सब भए गेलै। काल्हि खना आबि रहल यऽ सुनील, आबि रहल यऽ। डीजे सुनील टेंट हाउस। अभी जाइ छी मूर्ति आनै लए, ठीक छै? तऽ देखबै छी पूरा ब्लॉग। साँझके अभी 4:30 बजि रहल छै। हमरा स्नान ध्यान करि लेलियै हम। देखै तू नहेला? नहि नहि। कीड़ा खाके? नहि नहि। नहि, हम नहेला छी। आइए एलियै पूर्णियासँ एग्जाम दए कऽ, बुझलियै? तऽ चलू, फिलहाल चलै छियै, मूर्ति पसन्द कऽ आबै छी आओर अहूँ सबके देखबै छी पूरा ब्लॉग। जबरदस्त ब्लॉग एला छै। चलू, बना लिअ ब्लॉगमे, ठीक छै? अपनो सबके मैथिल सरस्वती पूजा समिति पुरंदहा बहुत ही भव्य तरीकासँ आयोजन करतै आओर जतेक मतलब आसपासके पड़ोसके लोग हमरा देखै छियै, जरूरसँ जरूर आयब 2 तारीखके पूजामे सम्मिलित भेलै, ठीक छै? फिलहाल एखन चलू, मूर्ति पसन्द करिके आबै छी आओर अहूँ सबके देखबै छी, ठीक छै? चलू। देखियौ, पीछाँ पीछाँ नुनुओ बाबू सब आबि रहल छै। एगो देखियौ, देखै छियै? तऽ आगाँ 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 हमसब चलि रहल छी। हमर देखियौ भैंसके, भैंस हाय, एक बेर हाय कर दही। कुछ भी, कुछ भी। एक तऽ पूरा एक्साइटेड छी, पूरा एकदम झक्कास, एकदम पूरा अभी जे कहियो ने भेल हेतै, जेहन मूर्ति नहि कहियो नहि आयल हेतै अपन गाँवमे, ओहन मूर्ति आनब बिल्कुल। अबरी अहाँके अध्यक्षता हेतै रुपेश। अबरी हमर सबके पूरा नाम कर देतै पूरा गाँवमे। देखियौ, हमर संदीप भाईजी, हमर सबके सबसँ बूढ़ बुजुर्ग व्यक्ति भेल हमर सबके सरस्वती पूजा कमिटीके, बुझलियै? इम्हर देखियौ, इम्हर आबि रहल छै पल्सर से तऽ उड़े लए। एम्हर सूर्य भगवान के देखियौ, मजा आनंद। कतऽ चलि गेलै? एक्साइटेड छी ने? बहुत ज्यादा। एवरी एहन मूर्ति आनल जे कहियो ना लेते पुरंदा। सरस्वती माता की जय। ची रोड के कात वाला मूर्ति ने अपना सब कोन पसंद भेलै हे? ई वाला उनके। चलू, उतरै छी। बैठ कोन साइड करके? एम्हर ढेरी मूर्ति छै। देखियौ, इम्हरो छै, इम्हर बनि रहल छै, इम्हर अथी वाला बिलाय के देखियौ। देखै छियै? हे, हमरा तऽ ई वाला पसंद भेलौ। तोरा सबके हे ई वाला, इएह वाला डने कर गेल छै ओतयसँ, लेकिन देखलाके बाद इहो नीके, ई भव्य लागै छै। की कहै छी अहाँ सब? कमेंट करके बताबू जे कि अहाँ सब कोन मूर्ति पसंद है। देखै छियै? देखियौ, हे हे, उठी ने, की भेलै? देखियौ, इम्हर बनि रहल छै, कार्यक्रम शुरू छै। कोन 4000 छियै? पहिले हमरा पसन्द रहल ई मूर्ति आयल रहै पसन्द, लेकिन कहलक खड़ा नहि होइ छै। ओ ना, ई ठीक छै। ई दुनूमे से कोनो एकटा। हे अध्यक्ष साहब, इम्हर आबू ने। पसन्द करू ने, दुनूमे कोन लेबै? पसन्द कोन अहाँके सबके पसन्द है, इएह तऽ इएह लए लेबै। नहि नहि, आब एतऽ एलियै तऽ पसन्द, एतऽ अयलाके बाद हमरो संदीपो भाईजीके पसन्द चेंज भए गेलै। इएह नीक छै। जे नीक यऽ ओ लए लिअ। किन्ना ओ तू कही आ थोड़ी के कोन नहि हे उ वाला कोन हे? ई ई ई कहू ने, ओकर कंडक्शन कपार बहुत ही ओ जे देल छै कमल फूल, ओ बहुत बड़ा छै। ओ अपन सबके मंडप मे छै, ठकि जेतै ओ वाला की कोन हे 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 उ उ ठकि जेतै, बहुत दूर छै। एकटा ई, इएह दूटा नीके लागि रहल छै दुनू के। नहि, एकर 3000 कहै छै, ओकरो 3000, एकर चार। एकर 4000, एकर ग्रुप में तू सब भेजली 3000। 3000 टकून कर की सब मूर्ति घाउ त मूर्ति छोड़ ई बढ़िया छै कनिटा। तो बात कर ले संजय चाचा, संजय चाचा फोन लग गेल। हमरा सबके इएह अरे हे, हम तऽ कहै छियै ग्रुप में वीडियो कॉल कर दी। लागै छै यूनिक लागै छै। आ भव्य चाही कि यूनिक चाही? यूनिक छै। यूनिक चाही ने, तऽ डन करऽ। ई ई उल्लू छियै, ई उल्लू छियै। अरे तोरी के, लेकिन भव्य ई मतलब कि यूनिक लागै छै, भव्य लागै छै। डिसाइड कर फटाफट। कते कहै छै दाम कते? ई 3000। इहो दुनू एक सेमे छै। 3000 कते कम कुछ घटियो बढ़ी होइ छै ने। अरे तऽ पहिले अभी कोन लेबऽ से कह ने। ई की लागल छी तू रे? डायरी मेंशन कर रहल छी। टेंट के सामान सब लिखल गेल। ओहो, की की छै टेंट के सामान? हम अपन दर्शक के देखबै तन। हे रुक ना, हिलबै के छै गाड़ी ना। देखियौ, पंडाल 20 बाय 20, साउंड 4 12 4 पीस, ई चेंज भए गेलैए। कुर्सी 30 पीस, मरकरी 15 पीस, हेलोजन 2 पीस, दरी 4, जनरेटर 1, बार लाइट। ई की होइ छै? ओ डिस्को लाइट, डिस्को लाइट 4 पीस, 4 पीस माइक, 4 पीस टॉप, 4 पीस लोहिया 1टा, हॉर्न 2टा, ट्रे 2टा। हॉर्न 2टा? हॉर्न रे, हॉर्न, हॉर्न की छी? ले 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 ले, शायरियो सब लिखै छै बोलू ने रे। कि डन डन करन, डन करन, डन करन। ककरा डन करी, एकरा केकरा? हाँ हाँ, ठीक छै। हे, ई डन, ई डन, ई डन। ई डन भए गेल ने? लेकिन एकर टेढ़ टेढ़ नहि लागै छै। बजाबो ने। एकर की कहलियै तऽ भौजी? अच्छा। अहाँ नहि कहबै। ई अच्छा, एक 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 सेकंड, ई मतलब केना देखिन, सीधा इधर से टेढ़ नहि लागै छै। एकर तैयो तू की कहै छही? देखियौ, अपन ग्रुपमे एक बेर देख लै छियै ककरा की की पसन्द छै। देखै छियै, हमर सबके ग्रुप छी। देखियौ, ग्रुप मैथिल सरस्वती पूजा समिति पुरंदहा। वीडियो कॉल करल जाय हे। ग्रुप प्राइवेसी की भेलै? नंबर तम्बर थोड़े ककरो लै है। देखै छियै, आ है, देखियौ। जल्दी उठा रे। हे, ग्रुप में तू उठा, की करबी? तू नहि उठैया कि ऑनलाइन छै कि नहि, कि हमर बेइज्जती भए जेतै। एकटा इहो एतो चंद्र की बहुत छोटा छै कतऽ। हाँ, भव्य ही चाही एकदम पूरा, सब साल से यूनिक और सब साल से बेस्ट। कहाँ से है? मंडप में आबि जेतै। हाँ हाँ, अरे मंडप, अरे अरे, कोनो सोंठी नहि पेला, ओ हिसाब से मंडप का कहबै बना देला। जल चौकी पर है ने, समझै छ? बाद में की बोले छै, केला के डम्पो छै पर। इएह डन छै। हट हट, इएह डन छै। नहि तऽ कनिटा मट्टिए के गड्ढा कए देल जेतै, अगर बेसी हाइट भेबे लगतै तऽ। नहि छै, हाइट नहि छै, एतने हाइट रहते। हाँ, दुनू मन मोने नहि कर रहल छै। हमरा मन कहै छै दुनू लाग चलि जइए। एते सुन्दर दुनू मूर्ति, एते सुन्दर, लेकिन दुनू लाग हे, लेकिन ज्यादा बेटर लागे छै, पाछू ताछू कोई दिक्कत हाँ, उठबैयो के ठीक छै। ओकर बाद भव्य लाग, कने बड़ा छै साइज, ओवर साइज, ओ कने यूनिक लागि रहल छै। आब यूनिक चाही कि बड़ा चाही, डिसाइड कर। हमरा तऽ मन कहै छै दुनू कीन ले 7000 मे। ऐसे तो नहीं होता है। अभी दूटा मूर्ति बचेबै, जोड़ा मूर्ति बचेबै। कुछ है या? देखियौ, हमरा सबके ई पसन्द भए गेलै, ई सस्ती माय। ठीक छै, एकरामे रीजन बतबै छी। देखियौ, रीजन देखा दै छी। एकरामे छै जे कि एकरामे ई जे देखै छियै, ई पीछामे बत्ती नहि देल गेल छै, एकर वजहसँ पकड़ैमे कने दिक्कत हेतै। आओर ई वलामे देखियौ, ई वलामे पीछामे देखियौ बत्ती देल छै, जे कि एकरा अहाँके मानि लिअ अगर उठेबै तऽ ओकरा पकड़ि सकै छियै। ओकरामे कनिटा मूर्ति टूटैके दिक्कत होइ छै। ठीक छै, देखियौ, मट्टी छै एम्हर, ई अलग मट्टी आबै छै मूर्ति बनबै लए। जे आब मालिकके इंतजार कर रहल छी, कते देरमे आबै छै, हमसब डन करै छी। रेट दुनू सेमे कहलकै। हे अध्यक्ष साहब, एने बैठबै देता। बताउ, ई हट हट ने। ई और ई दुनूमे अहाँ कोन पसन्द यऽ अहाँ सबके? आ जे पसन्द यऽ दुनूमे, काल्हि आबि कऽ फेर चेंज भए सकैए, कमेंट करब जरूर। ठीक छै, चलो। देखियौ, एखन एलैए मालिक साहब। एतऽ हम आधा घंटा से वेट कर रहल छी, आधा घंटा से ऊपर भए गेलै। अध्यक्ष साहब, के बगले में बनल है अहाँके ने? बात करू। रोड के बगल में बनल छै ने? की बंदूक नहि छियै पूरा? हाँ, उतना काल्हि ओतऽ से देख के आयल छियै, काल्हि ओतऽ से देख के आयल छियै। इएह से गेल रहै, नहि नीक लागलै हमरा सबके। हमरा ई दुनू मूर्ति पसन्द। ठीक है। जोड़ा बैठेबै की? सजे सजबै छड़ के सजबै छड़ नीक से ने सजबै केहन छ? कहर सजा दे, कियाकि हमसब एतऽ पहिल बेर आबि रहल छियन। फिरू भाईजी लाइट अगला साल किनबै, एखन मूर्ति हे रे बाबू जा घुरा थापै छी कि दुई हाथ थापै छी? आब तू तू पहले राख कऽ, राख कऽ ओकरा। मास्टर साहब, आप ही फाइनल करिए इसको। सब आदमी सब मुंह से सब बात काहे नहीं अपना निकलेगा? नहि, दिन में आयल रही हम। अपन आदमी छन तू। अपन आदमी तू भेला ने। ओ, नुनू के देखियौ, नुनू के देखै छियै? नुनू के कोना की कहै छै, कहऽ ने, कोना की लागतै कभी? अरे हे, ई वाला पसन्द छै, ओ वाला। पहिले ई रहे, आब ई आबी रहे। एकरा में दिक्कत की छै? जे कि पीछा में बत्ती नहि छै एकरा में। उठबै काल में दिक्कत नहीं हेतै की? हाँ, भसबै काल में दिक्कत नहीं ने होना चाहिए मैं। और ई सब जे पत्ता सब छै, ई सब टूटे के दिक्कतो छै ने? कोनो दिक्कत न, सब मे अथी छै, कापी मारल छै एहिमे। एकटा दूटा बत्ती रहतै ने तऽ अगर तू ओहि बगल पीछा में, पीछा में दए सकै छौ दूटा अथी में घुड़की छन बत्ती? हाँ यहाँ तऽ रुक। हाँ हाँ हाँ, दए सकै छौ तब तऽ इएह ठीक छै। एकरे डन भेल। एकर की कहै छै तू? बत्ती जखन तू लगा सकै छ तब तऽ इएह ठीक छै, इएह ठीक छै। एकर 4000 रखने। तखन पूछि। दिन में, दिन में आयल छी हमसब। कहि गेल छै हमरा 3000 तू कहले छह ने, ओहिमे की कम बेसी करबह ओ कह। 3000 कहला रह। साक्षात तऽ दिन में किछु और, एखन किछु। तू आब बीरू भाजी ओकर फाइनल करतै, मेन सब नहीं बाजै। हाँ हाँ, बात सही छै। समय देखी के सब चीज आ मास्टर जब एलै। हाँ मास्टर साहब। ओकर ओकर की रेट छै? ई सब के वएह 4000 पड़ै छै, 45 के सिंह दोसर छै। दिन में तऽ तखन एलै, दुनू के 3000 कहलकै के रे, तू रह की और रहै यार यार। छौड़ा होतै ओ बच्चा। वएह देख के हमसब एलियै। एक बार तहूँ मे। सजबै लए पड़ै छै ने, कपड़ा उपड़ा मट्टू पूरा सजा के दै छियै हम। बात सही छै। पूरा टोटल। ए मास्टर साहब, इम्हर आबू ने यौ, डील करू ने। ओ भेलै पसन्द, ठीक छै? हाँ, ओकरा में बत्ती दूटा देल जेतै। अहाँ कोन पसन्द भेल? इएह ठीक छै। अहाँ कोन पसन्द भेल? ठीक छै, अहाँ सबके पसन्द। हाँ हाँ, बस। की छै मास्टर साहब, करू तब। अच्छा से लगा दियौ। यहाँ सबके की 3100 टका दए देबै? हे, सुबह में हे। 100 बा एना कर चढ़ाइल देबै कि देता? ओहि मेहनत छलै, डबल छै, लगै छै दू गो गाछ छलै। अरे ने, दिन में आयल रही 3000, एखन 100 रुपया बेसी। ई तऽ तब नहि कहै। एक एक घंटा पहित है, एक एक घंटा तोहर दाम बढ़ै छै। तीन बेर आबि गेलियै। तीन बेर आबि चुकल छी। हम्मे कहाँ रहियै हम्मे? पेट्रोल ठीके, पेट्रोल हो 150 के डाल 3 दिन। कितना दाम लगबू? 14 नंबर के मट्टू लागतै। अरे अपन आदमी जेना दाम लगबू ने। अपन आदमी ने दाम लगबू ने। तोरो जे छै ई मेन जानते छै, ढबू चक द्वार पर जा रहल छै सब बेर। अब चलिए, कस्टमर तू बनि गेल। हम सरपंच साहब के द्वार पर। अगला बेर भी तोरे से तब लेल जेतै। अगला बेर तऽ पहिले तऽ कहि देल जेतै तोरा जे तोरा मूर्ति चाही। वही में 1-2 सौ कम कर दे, आब की कहिए? एक बेर बढ़िया से कर। की करबै? हो कनिटा कनिटा हो। कटनी पर जे ठंडी में देखै छ सबके। ई सब कहै छै 3000 तू कहले रह, आब की कहै छ ई कह। आ ई सब पूछलै कतना, हम कहलियै 3000, 3500, जे जहने आबै छै वही ने। आई मास्टर तऽ सब दिन एक बच्चे से तें तऽ मास्टरे साहब के फाइनल करे भार पूछि देलियै। वही। तू की तू 3000 तू कहै छ? 3000 में बेचै छियै ओ। ओकरा में कम करह ने तू। 22। एकदम कम। 22 तऽ पत्थर तोरे तोरे पास? ऑनलाइन पैसा लै छ ने? नहि नहि, ऑनलाइन नहि। अरे भए गेलै जे बात जाके भए ने गेलै। नहि नहि, केना बैना दऽ देबै, नीक रहतै ने। अथी नहि छै जे अभी जे कंप्यूटर छै। ऑनलाइन। अरे भए गेलै जाके अथी भए कम से कम दए देबै तऽ नीक रहतै ने। चल छै ने तू खबर अथी। भए गेलै जे भाईजी के 2500। अच्छा। गाछ वाला एकटा ओ छै, एकटा एहियो नहि नहि। ऑनलाइन नहि लै छ तू पैसा? नहि, हमरा ओ चलबै पे पे फोन नहि खोले छियै अहाँ? चलबै लिए तहन छै तऽ। नहि, आसान छै पे फोन तऽ बच्चा चल की कतऽ? 500 ऑनलाइन मारि के जो भए गेल। की अच्छा ई भए सकैए यौ फोन करिए विष्णु सुनही ने ई बात जकरा काल्हिए पैसा दिलबा देबै मास्टर साहब कोई बात नहीं कोनो बात नहीं पूछू ने पूछू बात बस क्लियर भए गेल ई मूर्ति के कोनो चिन्हो चक्का ए कारीगर साहब अगर काल्हि अहाँके देल जेतै तऽ कोनो दिक्कत आँय? अरे हमसब ऑनलाइन लए कऽ आयल रहियै। देखियौ अपना सबके ई मूर्ति पसन्द भेल। देखियौ अहाँ सब देखा दै छी। ई छियै पत्ता, ठीक छै। गाछ छै इम्हर, इम्हर देखियौ गाछ पर उल्लू बैसल छै, ई उल्लू छियै। यहाँ देखियौ पूरा हंस, सरस्वती माता। हाँ ठीक है, हाँ बैंक में डाल सकै छी। नहीं लेकिन ओकरा पता नहीं चलता बैंक में, गाँव के आदमी झूठ मूठ के लाए झगड़ा। काल्हिए खाना आबि के दस। ओहो हाँ वो बात छै। की कहै छै ओ की देखबै छै? हमर दूध लए आबै छै डेली एतऽ रघुमुनि के। हमर के साइज जेतै की है देखो एहन टाइप के सब ठीक हेतै। इधर इधर देखो गणेश छियै, दुर्गा माता के देखो, दुर्गा माता के एहन टाइप में सज जेतै हम उसके ना नहीं सजते तब तोरा की कहै छी ओहि साड़ी सजबै में साड़ी उजरे। हाँ सब में सदे साड़ी। हाँ ठीक, बिनो लागतै ने बिना सब चीज लागतै बिन। हाँ हाँ सब याद। वही से कहै छियौ 3000 दिअ। नहीं मास्टर साहब मत से कहि देलकै जतबा टका एक मिनट 500 टका अहाँके हम काल्हि लए कऽ पहुँचबा दै छी। या तऽ पप्पा के मार्फत पप्पा आबै छै तऽ रघु रघु चा तऽ दूध लै लए आबै अरे छै एतऽ या साँझ तक काल्हि तोरा 500 पड़ि जेतै। और एकरामे कोनो चिन्ना चौका सब हमर बात नहि। ई पिछला साल के हमर सबके छियै, एकरा से नीक होना चाही। कहलियौ तऽ देखी लियौ मूर्ति सजा देबै ने ओ अथी की देखले? एकरा से नीक देखलियै होना ओ सब चाही। भोटियाके मूर्ति छियै। नहीं रमतार चौक। रमता चौक के रमतार चौक पर। आब ओकरा से बेस्ट हमर मूर्ति देखो, हे देखो सजलाके बाद देखला केहन लागै। नहि से तऽ छै तोहर छै भव्य। माला तू ने दियौ, माला हमसब अपना कीन कीन लेबै, ठीक छै। हे कार्तिक छियै। हाँ चलो ठीक छै, तो डन भए गेलै। कोनो चिन्ना चौका कुछो करवायल जाय की? नहीं नहीं गाछ वाला डने छै ने, ओ एहि गाछ में ओ महादेव के छै, ई गा में ओ महादेव नहीं छै, आ एके निशानी छै। ठीक छै फाइनल छै, बढ़िया से फोटो। हाँ फोटो नहीं फोटो खींच ले। अरे ब्लॉग बन गेलै, आप थोड़े झूठ हेतै। वहाँ लाइटो आबि गेलै, देखै छी उम्हरो सब मूर्ति। तऽ चलल जायब संदीप भाईजी। 2500 भेलै, 500 काल्हि देब, 8 दिन पहिले 1000 दए देबै। तब अध्यक्ष साहब, है अध्यक्ष साहब किछु कहू हमर दर्शक सबके। ई हमर सबके लिए तब फाइनल भए गेलै। तऽ फाइनल भए गेलै ने? हाँ 50 साइड से उठबै वाला भी। हाँ नहीं कह दूटा कह देलकै, दूटा कह। अरे ई कहि देलकै बढ़िया जे अगला साल से तब ई डन रहे। कहलियौ हमरा लग मूर्ति एक पर एक मिलै छै। देखा मूर्ति ठीक छै, लेकिन अगर सजावट जखन करबै तखने लुक खुलतै, ई गप तूहो जानै छै। सबके सजेबै सब पेंटो टेंट में डीप गाढ़ा पेंट दिहो, एकदम देखै में लागे पूरा झकास भव्य लगा एकदम। मैथिल सरस्वती पूजा समिति पुरंदा ग्रुप में क्यों आबि के तोरा देखतौ? ठीक ठीक तू रहबा नहियो रहबा तऽ भौजी के दए देतौ। ठीक छै संदीप जी ठीक छै मास्टर। चलू आब भए गेलै डन डील। पहिले से संतोष ले अबरी रहना छै। पबलू तू हमरा भैया ए ई केना लम घोड़ा छै, नहि होइ छै, हम गिरा लागै छियै, दिक्कत भए जाइ छै। चलू तऽ आब डील भए गेलै, फाइनल भए गेलै मूर्ति, ठीक छै। सरस्वती माय पसन्द भए गेलै, तऽ आब चलू चलै छियै घर दिस, ठीक छै। आशा करै छी आजुका ब्लॉग नीक लागल हैत। नीक लागल तऽ एक लाइक जरूर करि देब, कमेंट बतायब कि अहाँ सबके दुनूमे से कोन मूर्ति पसन्द आयल, ठीक छै। फिलहाल चलू चलै छी घर। और अभी तक अगर हमर चैनलके सब्सक्राइब नहि करले छी, फटाफट चैनलके सब्सक्राइब करू और ठीक छै रोज ब्लॉग देखू और वीडियोके शेयर करू। पबलू किछु कहू, केहन लागलै मूर्ति? नीक लागलै दुनू? चलू आब चलै छी घर। एक बेर कहि दी रे, किछु कही। चल एक बेर जय जय से पहले जयकारा लगा देल जाय, सरस्वती माता की जय हो। चलू।